नमस्कार, जय मिथिला। मैथिल पुनर्जागरण प्रकाश स्टूडियोसँ आइ उपस्थित छी। एहि बेरक जे धनतेरस 22 अक्टूबर 2022 के अछि, तकर मुहूर्त लऽ कऽ, यानि धनतेरस दिन मुख्य रूपसँ लोक सामान खरीद बिक्री करै छथि, तऽ कोन मुहूर्तमे कोन तरहक सामान खरीद बिक्री करी, ताहि लऽ कऽ उपस्थित छी। एहिके क्रममे सभसँ पहिले ई बुझि लिअ जे धनतेरस जे छै, ई एकटा व्यावहारिक परम्परा छै, यानि कोनो शास्त्र पूरा पुराणमे धनतेरसके बारेमे विशेष रूपसँ उल्लेख नहि छै। तखन एहिके पाछाँ एकटा विज्ञान छै जे ई परम्परा किया मनाओल जाय लागल। तऽ ई एहि दुआरे कि दीपावली जे होइ छै से अमावस्यामे होइ छै, तऽ दीपावलीके निमित्त जे लोक सामानक खरीद बिक्री करै छथि, तऽ ओहि खरीद बिक्रीके लेल अमावस्या जे छै आर अमावस्यासँ एक दिन पहिले कृष्ण चतुर्दशी, तऽ ई दुनू मुहूर्त सामान खरीद बिक्रीके लेल उपयुक्त नहि होइ छै। कोनो अमावस्या आ अमावस्यासँ पहिले कृष्ण चतुर्दशी, अर्थात कृष्ण चतुर्दशीसँ अमावस्या तकक जे समय छै, तऽ ओ खरीद बिक्रीके लेल उपयुक्त नहि होइ छै। तखन फेर दीपावलीके निमित्त कहिया तक खरीदता सामान? तऽ ताहि दुआरे ओ दीपावलीसँ पहिले त्रयोदशी जे होइए, तऽ ओ त्रयोदशी तक अन्तिम एकटा ओ सामान खरीदऽके दीपावलीके निमित्त एकटा शुभ दिन होइ छै। तऽ ताहि दुआरे ओ अन्तिम छै शुभ दिन त्रयोदशी। तऽ तेँ आओर चूँकि एहिके सङ्ग एकटा एहि जे त्रयोदशी अछि, ई त्रयोदशी कऽ धन्वन्तरीके उत्पन्न भेल छथि समुद्र मन्थनसँ। धन्वन्तरी ई कार्तिक मासक कृष्ण त्रयोदशी कऽ उत्पन्न भेल छथि। ताहि दुआरे धन्वन्तरी जयन्ती ओहि ओहि दिना मुख्य रूपसँ होइ छै। धन्वन्तरी जे छथिन से विष्णु भगवानक अंशावतार छथिन। आर एहि मतलब एकटा तुक मिलानी भेल छै, मतलब ई धन्वन्तरी जयन्तीके एकर धन लऽ कऽ आ ओहि दिन त्रयोदशी छै, तऽ ओकर धन त्रयोदशी, ई मतलब एकटा परम्परामे ओ प्रसिद्ध भऽ गेलै, ओ लोक कहऽ लगलखिन ओकरा धन त्रयोदशी। जे जहाँ ओहि दिना, मगर हम आब कहि रहल छी जे एहि धन त्रयोदशीके, जे एहि बेरक धन त्रयोदशी अछि 22 अक्टूबर 2022 कऽ, ओहि दिना भोरसँ लऽ कऽ साँझ तकमे, राति तकमे कखन कोन सामान खरीदी, कोन शुभ मुहूर्त छै, से ताहिके बारेमे मुख्य रूपसँ हम कहि रहल छी अखन। तऽ ई शुभ मुहूर्त जानऽके लेल सभसँ पहिले एकटा अहाँ सब सूत्र बुझि लियौ, कारण कि जे कोनो एकटा शुभ मुहूर्त सब स्थानके लेल उपयुक्त नहि होइ छै। भारत देश बहुत टा छै, तऽ सब स्थानक लेल मतलब एक्यूरेट कोनो एकटा शुभ मुहूर्त जे एते बजेसँ एते बजे तक, एते मिनट तक दऽ देबै तऽ ओ शुभ रहतै, तऽ ओहिमे किछु ने किछु, हालाँकि मोटा मोटी मैक्सिमम जे ओकर समय होइ छै से मिलते छै, लेकिन किछुसँ किछु मिनटके, थोड़ बहुत मिनटके अन्तर भऽ जाइ छै। ताहि दुआरे एकटा सूत्र अहाँसभ बुझि लिअ जे हम आइ एहि बेरक धनतेरसके भोरसँ लऽ कऽ साँझ तकक कोन मुहूर्तमे कोन तरहक सामान खरीदी, ई बताबऽ जा रहल छी। तऽ अहाँसभ एकटा अपन अपन स्थानक शुद्ध मुहूर्त जानऽके लेल एकटा मोटा मोटी ई बुझि लिअ जे गूगलसँ अपन स्थानक सूर्योदय ज्ञात कऽ लिअ, पुनः अपन स्थानक सूर्यास्त ज्ञात कऽ लिअ। तऽ ओ सूर्योदय सूर्यास्त ज्ञात कऽ कऽ कते कालक दिनमान होइ छै, 11 घंटा किछु मिनटके दिनमान हेतै, ओहि दिनमानके 8 भागमे बाँटि दियौ। तऽ इएह जे 8 भाग छै, तऽ एहि 8 भागमे हम सूर्योदयसँ प्रथम भागमे, द्वितीय भागमे, प्रथम भागसँ लऽ कऽ आठम भाग तकक दिनके आर ओकर बाद पहिल भाग रातिके हम बता रहल छी जे एहिमे कोन मुहूर्तमे एहिमे की सामान खरीदी। तऽ सबसँ पहिले हम मोटा मोटी एहिठमा एकटा मिथिला क्षेत्रक एकटा कॉमन समय लेलहुँ हेँ। मोटा मोटी मिथिला क्षेत्रमे ई ई समय मानि कऽ चलि सकै छी। आर एक्यूरेसी निकालऽके लेल अपन अपन स्थानक 1 2 मिनट, 2 4 5 मिनट जे आगाँ पाछाँ हेतै से देख लेब। तऽ एहि दिन 6 बाजि कऽ पहिल सूर्योदयसँ शुरू भऽ कऽ, यानि 6 बाजि कऽ 22 मिनट पर जे सूर्योदय होइ छै, तऽ 6:22 सँ लऽ कऽ 7:46 तक ई पहिल भाग छै। एहि पहिल भागमे धन संग्रहके ई भाग छै। तऽ एहि भागमे अहाँ जे संग्रह करऽ चाही, यानि सोना, चाँदी, ज्वेलरी वगैरह ई भऽ गेलै, यानि धनसँ सम्बन्धित जे संग्रह करऽ चाही, ई पहिल भागमे भोरे भोरे सूर्योदयसँ लऽ कऽ आर ई 7:46 तक ई अहाँ ओ संग्रह कऽ सकै छी, खरीद सकै छी। पुनः दोसर भाग जे छै जे भोरमे 7:46 सँ 9:10 तक, एहि समयमे श्रृंगारसँ सम्बन्धित सामान खरीद सकै छी। तऽ ओहू समयमे अहाँके वस्त्र, अलङ्कार आदि, ज्वेलरी सब खरीदऽके लेल ई उपयुक्त रहत। तेसर जे समय अछि, तेसर काल, हँ, तेसर भाग जे कहियौ, 9 बजेसँ 10:30 बजे तक, 9 बजेसँ मोटा मोटी 10:30 बजे तक ओ मानि कऽ चलू, तऽ ओहि भागमे अहाँ एकरा वर्ज कऽ दियौ। ई सामानक खरीदीके लेल ई भाग उपयुक्त नहि रहत। तकर बाद 10:30 बजेसँ 12 बजे तक लगभग ई मानि कऽ चलू जे एहि समयमे जँ अहाँ जमीनसँ सम्बन्धित किछु खरीदऽके विचार अइ, तऽ एहि समयमे ओ व्यवहार कऽ सकै छी जमीन खरीदीके, चाहे स्थावर सम्पत्ति जे भेलै, मकान आदि, से खरीदीके व्यवहार कऽ सकै छी। पुनः 12 बजेसँ लऽ कऽ दिनके 1:22 तक अहाँ वाहन वगैरह सब, गाड़ी सब जे छै, ताहिसँ सम्बन्धित जँ सामान खरीदऽ चाही, तऽ एहि समयमे वाहनसँ सम्बन्धित सामान खरीद सकै छी। तकर बाद 1:22, दिनके 1:22 सँ 2:40 तक ई व्यापारके लेल उपयुक्त छै। तऽ अहू समयमे कोनो तरहक सामान खरीदब तऽ ई शुभ हेतै। ओकर बाद सेहो 2:40, दिनके 2:40 सँ 4:14 तक सब प्रकारक सामान खरीद सकै छी। ई ई ई चीज ध्यान राखब, दिनके 2:40 सँ 4:14 तक ई जे समय अछि, से सब तरहक सामान खरीदीके लेल उपयुक्त अछि। यानि मोटा मोटी अहाँ बुझि लिअ जे दिनके 1:15 सँ आर 4:15 तक विशेष रूपसँ सब तरहक सामान खरीदीके लेल उपयुक्त समय छै। तकर बाद पुनः दिनके 4:15 बजेसँ लऽ कऽ आर 5:18 तक फेर ओ धन संग्रहके ई मुहूर्त छै। एहि समयमे फेर अहाँ ज्वेलरी वगैरह सब खरीद सकै छी, सोना चाँदी जे गहना जेवर जेवरात छै, से खरीद सकै छी। आर तकर बाद फेरो 5:18 सँ लऽ कऽ आओर रातिके बल्कि 7 बजे तक सेहो कोनो तरहके सामान, बाँकी सब जे सामान छै, से खरीदीके लेल उपयुक्त रहत। मोटा मोटी ई बुझियौ जे सूर्योदयसँ लऽ कऽ सूर्यास्त तक, सूर्यास्तके बादो 7 बजे तक, मात्र एकटा 9 बजेसँ 10:30 बजे तकक जे मुहूर्त छै, ओ कोनो तरहक सामान खरीदऽके लेल वर्ज छै। ओहिके अलावा जे बाँकी मुहूर्त अछि, ओहिमे सामान खरीदल जा सकै छै। ई अलग अलग भागमे कोन भागमे कोन सामान खरीदनाइ उपयुक्त रहत, से बतबै लए मुख्य रूपसँ हम एलहुँ आर ओ चीज बतेलहुँ। सब गोटाके धनतेरसके बहुत बहुत शुभकामना, अनन्त मंगल कामना। जय मिथिला, जय मैथिली। कते?